कम आम छै एबरी हमरा कलकतिया चारिटा गाछी फड़ल छै बुढ़वा से जे भीन भेल छै कोइ टेंशन नहि छै दुईटा बेचियो देलियै कोनो फरक नहि छै एबरी आम जे बेचलियै ने ओकरा दैतियै हम ओतबी सा ओहन गाछी ओते फड़ल छै से दैतियै वही सस्तेमे ओ तऽ ओकरा बेटी खातिर देलियै ओ एते गाछी ओगरै लए आ हमरो कनि मनि मन लगतै ओगरैमे बुढ़बा करैत रहैए केना हरा शंख जकाँ ताहि खातिर हम ओ गाछी सटले गाछी ओहि ओ दए देलियै बेच लेलियै आबऽ ने लेकिन हे गाछी जे आबै छियै तऽ जाबऽ ओ छौड़ी नहि आबै छै ने ताबत हमरा आमो पर सुरता नहि जाइए की कहब मन लुचुर फुसुर करै छै कोना एतै कखन एतै आइ आबऽ दै छै सार छौड़ीके कहबै हे लेट जे करबिही पैसो तैसो फिरा देबो हम बापके एबरी जे छै ने एखन धरि एलै कोनो कि केना इएह काम छियै की भेल? जब अहाँके कहैत रहै छी हम जे 12 बजे तकमे स्नान कए कऽ खा लिअ आ 12:30मे गाछी चलि आउ आ चलि आउ आ गाछी तरमे बैठ कऽ आम आम खेलेबै दू गो। अहाँ ठीके कहलियै की करबै आ एकटा बात कहै छी अहाँके हमर बाबू जे छै ओकर चैरानी डर नहि मानू आँखि तऽ सुझबे नहि करै छै सचेमे तऽ ओकरा एको रत्ती आँखि सुझै छै ओहि खोपड़ीमे भरि दिन धरना गिरेना रहै छै मरियो ने जाइ छै ए एकटा बात कहू तऽ हमरा अहाँके ओही खातिर गाछी ने देलहुँ अहाँके बूढ़ सूढ़के मोतिया बिन धरै छै ने एकरा देखै छियै आ एकरा तऽ मोतियो बिन ने धरै छै छोटकामे जाकऽ कान लेकिन बड़ सुनय आरो बा कान एहन खरगा छै जे है हम चले सकै छियै के छियै तोरा दै तोरा सँ हमरा खलबै नहि चाहै छी तू बुझली ना तू कथी के हमरा धाक देखबै छी रे धाक देखबै सुति नहि होइ छौ तोरा तोरा गाछी तर जाइ छियौ हम ओहि खातिर तऽ गाछी बेच देलियै हम सुन कहै छी आहे ई आम के गाछी जे छै अहाँके ओकर आम अहाँ नहि बेसी तोड़ू अखन बुझलियै हँ अहाँके जे देने छी से नहि तोड़बै आ बुढ़वा के गाछी मे सटले छै ने ओकरे मे सार के तोड़ी आ जा लगबै ने के जेबले गाछी लग गेलियो हँ आ ओ जे जा लगबै तऽ हमरो मे से दू तीन टा लए लेब दुइयो तीन टा आ ले देब ने आ हे सुनि लियौ कहू ने अहाँके बाबू अगर गाछी तर कहियो चलि आयल जाबऽ पकतै ताबऽ तऽ हम गाछीके पैसा फिरा लेब एहिबेर देखै जा यौ चल आ सुनू आँय हँ बीच ने लिअ झोरा लाबने रहियै ने अहाँ बीच में ने हमर आम लाउ ने झोरा झोरा हेबे या बुढ़वा लए लए लिअ ने अहाँ किछु लिअ जाउ चल ओते आम बीच लिअ आबै लाग सुनियो तब हे एना सुनू ये उठाओ ने कनी हे ओहि लऽ के नहि जानी यौ नहि हे हम मारि दै छी जटा बुझलियै ने आ हम चलि जाइ छी अपना गाछी तर आ बुढ़वा जे कुछो बजतै तऽ ओकरा कह सुन ले हाँ हाँ हमरा है गे कौआ हमरा काम से मारे तू के हैं अहे ले छोड़ा जा तू तू कहियो हैं बाप का रंग छोड़ एकटा गाछी लेतो हैं लेना छियै ने गाछी बेच लेतै एगो नहि, नहि, तोरे गाछी लेना छौ हाँ, ओ तऽ हम अपन हिस्सा ए देना तू छी अही ले गाछी बेच लिया हमरा गाछी छोड़ी झटा मारता अपना अकर बाप लेलकै गाछी आ ओ लेलकै छौरी हे गाछी बेचना हो ए चुप चुप छौड़ी चोरबै छै छौरी कहते केकरा रे ए, ए, तू सुन। हमरा के बिल्ले और बिल बाप लेलकै गाछी तऽ बेटा बेटी नहि ओगरे रहे तोहर के नाना ओगरि देतौ अकरा बाप के की भेलै ने आब छै ओकरे ला छौरी के पठा देलकै काटि गेलै छौ मुंह छौरी सर्विस के। छौरी काटि काट गए। अगे टांग चपल करे के तू अपना गाछी अपना गाछी। अरे तू अहिला पे गाछी पे चली जा। हाँ। तोरा अपना गाछी में तो झटा मारा, हमरा गाछी में हमर कन्या भरि दिन आब से पुतहु लए के दै त खाना पीना लए भरि दिन आम होबै छै। हम्म। आ हमर ए। याद एहिमे हमर आ याद देखी ने तोहर छौ, देखी ने। एहिमे हमरे याद नहि हेतै। ए, एहिमे एहिमे हमरे याद छियै। आरो अरे अरे तू हमर याद कथी लै छी छौड़ी के पर हम कुछ देखै छियै? ए, ए, रुक। छोड़ ना। कथी छोड़? एकटा बात कहता। हँ, हमर झोरा ला पहिले। आरो तोरे। ए, पहिले हमर आम देखबे। रुकू ना, पहले गप सुन ना। हँ। तोरा हँ। ठोठ पकड़ के मोक देतो ई छौड़ी। तोरे सन के लहा छियै हम। सन के लहा। हम कुछो देखै छियै? हम सुते सुनै छियै? नैन मटका देखै छियै? नैन मटका तोरा कली ना छाती फड़ै छौ। हमरा छाती फटै छै? नैन मटका जरै छी तू हमरा देख के जरै छै। छौड़ी के कहै छी। ए, सुनू ना, लड़ै ला डाँड़ नहि काम करै छै। हँ। देखै ला आँखि नहि सुझै छै आ ई सब देखै ला खूब सुझै छै। झगड़ा के फसाद त तू के फसा हे, हम अपन हिस्सा देने छियै, हम अपन अपन हिस्सा अही दुआरा देने हमरा गाछी मे। देखी त झगड़ा त लस करै छै ओ त हमरा चल रे त खेल गाछी मे ठाढ़ कथी लग घोतिया ए, ठाढ़। ई छौरी देखी त, ई चोरनी छौरी देखी त। ए, सुन लिअ, कहै छी, अरे बुढ़बा ची मरतै तऽ चील कौआ नहि खेतै। अहाँ खूब के बजरम बजरा करू। बजरम जे बजरा हेतै से। क्या नहीं, क्या नहीं, ए, क्या नहीं छौ? है छौ न, है छौ न, है छौ, छोड़ दे। नीक है छै ने? छोड़ दियौ। दै छी ने। है छौ न? नहीं त आ गाम घर के छौरी मारै छै। गाम घर के। अपन बेटा तू मुंह देखै ए, छी? अपन अरे तोरा हम रहलियौ बेटा। अही दुआरे तोरा डर मनै छियो रे। डर मे। रे। ए, छोड़ न दियौ। फेर हमरा से भिड़ै छी? हाँ। ई त अगला ही लगबैया जाके कहि दियै ने एकरा बाबू के, कहि दियै। ककरा बाबू? तू सनका के देलही? सनका के आम देबै ने? बेचलही? देबै ने। सब टा आम चोरेलकै। आम चोरेल हे, ई आम तोरे छियौ, ई आम, ई आम। हाँ। ए, रह, देखा दै छियौ। ई आम तोरे छियौ, तोरे। लाइ त हम देखा दै छियौ। हाँ, देखा। मिला त चल हम खसलो हमरा गाछी तर तर ले तू। हमर छलै। हमरा गाछी तर हमरा खसलो ले। गाछी जेतै कथी ल? जेतै कथी ले? ए, अपन नहि भेलै तऽ ई हेतै, ई हम पापा अपन कथी ले हेबो? तै दुआरे तोरा जर मे छियौ। अपन होइ छै। छोटके लए कऽ रहबै गै हम। धैन रहबै। धैन छोटकी पुतोह की धैन। तू अथी करै ए छी रे? हमरा से नहि सनक, बुझलियै ने? हमरा से नहि सनक। हाँ। अपन गाछी राखना छै, एकटा गाछी बेच देलकै आ लड़ाई के फसाद उठबै छै। ए। छौरी हाथ हमरा मारि ए, सुन, छौड़ी वाला राइन के छियै, एक क्षण बैठ उठ के गप करै छियै तऽ आँखि मे रतौनी किया पकड़ै छौ? स्या बौना रे, स्या बौना, हम नहि कुछ देखै छी। तू बेसी बुझै छ। ए। तू ने लट लट के सीधे कहबै। हे, मार न मुँह फोड़ि मार देतै। दही मार। ना ये आए ने बाप राखे छ। ई ए हर जाइ छी लेना के झोरा लेना कुदकल हला पुतोह ले हे पुतोह। अरे तोहर रोपना से- छियै, तू ओकर पानि से देना छी। छियै, भरि दिना ओगरै छियै। हां, बड़ पानि देना छै। चुप चोरनी। ठोंठ पकड़ के तोहर जान। तोहर जे बाप भेटत ने तब तोरा देखा देबो हम। मार न, पटैक न दही गे, पटैक न दही, पटैक। ए, कहै छियौ, ए। फेर देखबही? छौरी मारै छै आ तू तू मुँह देखै मारतौ न? हैं? मारतौ न? ला ला ला, ई ला। ई हमर चल ला। एहन के धूसू न। आब लेबे के लिए लाठो छोड़ दे, लेबही। छोड़ दे, छोड़ दे, हाँ, छोड़ दे। एहन के धूसू न, काल्हि हे खोपड़ी छोड़ के घर में बैठ रही। हमरा मारते रे? हाँ। हमरा देह में कोनो दम नहीं है, हमरा देह में दम नहीं। अब मारि देलक। दब दियो, दब दियो, दब दियो, दब दियो। आ ये हम दुरुस्त नहीं क्या देलियो तो जो जकरा ल जेबो तकरा ल। चलो। अपन बेटा अपन नहि भेलै, अनकर बेटी कहूँ हेतै अपन? अखन मारि मारि कऽ देह चूरि देलक, देह कुहवा फुला लेलक। जाइ छियै हम अपना पुतहुके कहबै, हमरा बड़ मारि मारलकै ई छौरी। अपन बेटा। नमस्कार, एहि चैनलके सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनिमे हम नटवर लाल हृदय दिलसँ प्रणाम करै छी। हमसब बहुत जल्दी अहाँ आरके एक पर एक कॉमेडी लए कऽ आबि रहल छी आओर किछु ई लॉकडाउनके कारणवश हम अपने सबसँ टूटि गेल रहियै। ताहि हेतु अपने सब धैर्य धारण पूर्वक रहू। बहुत जल्दी हम नटवर लाल और दुलारी जी आ बाबू के बाबू के अथी रोलमे अहाँके किशुन जी। नमस्कार।